दर्शक बंधु, आइ हम गोनू झा के एकटा नव कहानी आकाश में महल सुनाबऽ जा रहल छी। एकटा राजा छलाह। राजा के एकटा दरबारी चाहै छलनि। ओ सौंसे नगर में ढिढोरा पिटबेलनि आ एकटा निश्चित तिथि कऽ सब लोक पहुँचला। गोनू बाबू सेहो पहुँचला। कहलखिन राजा जे हमरा एकटा आकाश में महल बनाबऽ के अछि। ओहि आकाश में महल बनाबऽ के लेल जे केओ तैयार हुए से अपन हाथ उठाओ। एको गोटे हाथ नहि उठेलखिन। गोनू झा अपन हाथ उठेलनि तऽ राजा के बड्ड विस्मय भेलनि। राजा आश्चर्यचकित भऽ कऽ पुछलखिन, गोनू झा, अहाँ हाथ उठबै छी, जँ अहाँ नहि कऽ सकब तऽ अहाँके देश निकाला भऽ जायत। कहलखिन जे ठीक छै, हम एकरा मानै छी। तऽ राजा पुछलखिन जे अहाँ ई केना कऽ सकब? कहलखिन जे हम दृढ़ निश्चयसँ करब, कर्मठतासँ करब, धैर्यसँ करब। कहलखिन ठीक अछि, अहाँ एतेक धैर्यवान छी, एतेक कर्मठ छी, कोनो बात नहि, लेकिन ई काज अहाँ कहिया करब, केना करब? कहलखिन जे ई काज हम 4 महीनाके समय लेब और ईंट आ गारा अहाँके पहुंचाबऽ पड़त। कहलखिन ठीक छै। 4 महीना धीरे धीरे बीत गेल। एहि बीच में गोनू बाबू अपन पहाड़ी मैना तोता सबके शिक्षा देलनि, सिखेलनि बजनाइ। 4 महीना जखन बीतल, निश्चित तिथि एलै, ओहि दिन सब लोक सब जुटल। सबके बड़ा आश्चर्य भेलै जे आइ केना आकाश में महल बनतै। ऊपर से आवाज आबऽ लगलै जे गाड़ा लाउ, ईंटा लाउ। सब ऊपर ताके, कतौ किछु नहि देखै। गोनू बाबू कहलखिन जे महाराज, ईंटा पठायल जाय, नहि तऽ राज ओनाही पाइ लेत, भरि दिनक पाइ ओनाही लऽ लेत। आब राजा के तऽ किछु नहि फुरेलनि जे हवा में हम ईंटा केना पठाउ। आब हुनका बुझऽ में आबि गेलनि गोनू झा के बुद्धिमत्ता के विषय में जे जरूरी बड़ी बुद्धिमान आदमी अछि। कहलखिन जे जाउ, आइसँ हम अहाँके अपन दरबारक प्रसिद्ध दरबारी नियुक्त केलहुँ। लेकिन आर जे रहए दरबारी, ओ कहलकै ई जरूर कोनो जादू टोना जनैया, ताहि एना भेलै। गोनू झा कहलखिन जे नहि, हम कोनो जादू टोना नहि जनै छी। हम ई 4 महीना के जे समय लेलहुँ हेँ, एहि 4 महीना में पहाड़ी तोता मैना के हम शिक्षा देलहुँ हेँ आ वएह हमर ई काज कऽ रहल है। तहन राजा के विश्वास भेलनि जे ठीके गोनू बाबू बड्ड कर्मठ व्यक्ति छथि, बहुत धैर्यवान छथि, तैं ई कऽ सकला। तऽ ओहि दिनसँ हुनका प्रसिद्ध दरबारी के रूप में नियुक्त भऽ गेलनि और ओहि दिनसँ नीकसँ जीवन यापन ओ करऽ लगला।